गाइस प्रेत के शूटिंग भऽ रहल है अखन। ये माछ लेबै हैं? तो डांस कर दे। ए चुप, नींद लागल है गाइस, कथी करू, कनी डरा के देखा दे त। ए चनु, गुड मॉर्निंग बेटा। ए गुड मॉर्निंग कहे जीता, नमस्ते कहू। आब हम गुरका वाला छियै। आय सेफ्टी हमर नानी का देने, हमरा सेफ्टी हेलमेट लगा देने है, नी कैप लगा देने है। आब हम भरि घर में गुरकै छी। चलो देखो देखो, कालू मदारी आया। तारे तारे मुस्काए। कथी कथी तू करै छी ओहिमे? उठल उठल ओ पकड़ी। ये माछ लेबै है, ये माछ लेबै हैं? बाय बाय कह दी, बाय बाय। बाय बाय दीभा, बाय बाय। हम सब जाइ छी अब सेट पर। बाय बाय, बाय बाय कह दूटा गे दीभा गे, बाय बाय गे, बाय बाय गे, बाय बाय गे। एहने जेबी तू सब? देखी बा ताली मारी। ताली बजाओ, ताली बजाओ, गीत सुनेरा ताली बजाओ। माथि माथि उपरा। अभी नहीं उखड़ दो। उफरे, ओहि द्वारा तऽ हेलमेट लगा देलकै, खार भऽ कऽ सीधे गिर जाए। मारी ही पटका अथी के देवाल के करू ना। कथी बनबै छै एकरा? गाइस, गाइस, कोरोना टाइम में जे कोरोना वायरस चले ना, भेट गेलै हमरा सबके। देखियो गाइस, ई है कोरोना वायरस। एकरा तत मार के, तत मार के, ठूर थार के चटनी बना के चटि जेबै। आब चिंता नहीं करू, कहियो नहीं एतै अभी, बुझलियै? आँखि खोले रे एना के। अहीं के ने खोलल होइ छै, एकरा खोली तऽ आगा नमहर नमहर एकर तऽ आब कते बड़का करते हो, ओतबीटा ओकरा नीचा छै एकर फूलल, ई फुला लै छै। हमरा से देखी। एहने आँखि है तऽ कथी करतै? गेल। कते टाइम लगतौ बनबैमे एकरा? आँय? कते टाइम? कथी? तैयार करू, तैयार करू। बताओ। आधी घंटा। कोरोना वायरस बनबै छी तऽ टाइम लगतै ने। आँय, कोरोना वायरस के जाय में कते साल लगलै? आँय, आ ओकरा बनाबऽ में कते टाइम लगतै से? ल ल, ढिमकी आ अविनाश आठिया ल। आप लोग जाओ, जाओ, तुम लोग जाओ शूटिंग कर। गाइस, बहुत गर्मी है। क्या है? गर्मी। हाय गर्मी, ये क्या हो गया परमीत? गर्मी, हाय ठंडी, अभी ठंडी गाइस। गाइस, प्रेत के शूटिंग भऽ रहल है अखन और हम आयल छी। कनी देर पहिले एली बौआ के काका, बौआ के याद अभी तैयो। वीडियो कॉल कैलियै, उठि गेल छलै, कानै छलै हमरा देख कऽ। गाइस, बहुते माया लागि गेलै, लेकिन जल्दी जल्दी खत्म कऽ कऽ चलि जेबै हम। और देखियौ, जाहि गाछीमे भूत रहै है, जाहि गाछीमे प्रेत रहै, से गाछी पर आयल छी। गाइस, ओ गाछी काटऽ जाइ है, डर होइए गाइस हमरा, कहूँ प्रेत नहि चलि आबै। देखियौ गाइस, देखा दै छी अहाँ सबके गाछी। उ देखियौ गाइस, ई गाछी है जाहिमे प्रेत है। जकरा जे काटऽ अबै है से तकरा मारि दे। एकरा एहिमे छलै स्टाइल पीपी का। ए वाह पीपी, वाह! देखियौ गाइस, ई आठी पीपी के देखाबै छी अहाँ सब। कतऽ है पीपी? वाह है, वाह, झपा गेलै, झपा गेलै गे। बाद में के राड़ी एते बड़का है जे हमर पीपी भैया ओहिमे झपा गेल। राड़ी बड़का है तऽ पीपी झपा गेलै ने। हाँ, रास्ता में झपा गेल। ओके गाइस, तऽ शूटिंग के बीचे में अरुण कुछो कहै छलै ककरो बारे में, तऽ हमरा कहलकै ई लाइव में नहीं रखिए, ब्लॉग में नहीं रखिए। तऽ हम कहलियै राखि देबै, लेकिन नहि राखबै, कोनो पर्सनल बात छलै ताहि लए। ई है प्रेत। कनी डरा के देखा दे तऽ। एना एना करतै प्रेत, डांस कर। रुक रुक, ल डांस कर दे। ए चमलाको, डर लगे हो? डर लगे तोरा सबके? नहीं लगे? स्वाद में पड़ा। नहीं डर। गेमा बनी तक गया आ छरपटाइत रही हल्का वन टेक इसी मेरे लड़ाई। रंग नहीं हो, खून हो, खून हो। बाहो कते ल जाय है गे दांत वाला। ऐसा रह, ऐसा रह, रह नीचा नीचा खरक, नीचा खरक। अरे बाप रे, अरे बाप, अरे बाप, अरे बाप, अरे बाप, अरे बाप, लाज लगे है गो गे। देखियो गाइस, बैंक कूद का वाला है। एक्शन। केना बैंक जगह छिछललै? कते डेंगल छललिया। बड़ नीक छिछलै अहाँ यौ, बुझाइ छलै बैंक सूट दनी छिछलै। सभे बैंक मछली गेलै। तो साथी सब शूटिंग खत्म करके हम घरे पहुँचली। घरे पहुँच कऽ बौआ जरे कनिका देर खेललियै। बौ मतलब हमरा देख कऽ बहुते खुशी भेलै। हम 4 घंटा बाद गेली, 4 घंटा के शूटिंग खत्म कऽ के ताहिके बाद गेली हम रूम पर। और कनिका देर बाद गाइस पानी पड़ऽ लगलै एते जोर से, बेसी देर नहि पड़लै, हमरा बुझाइ 1 से 1.5 घंटा पड़लै। और साँझ भऽ गेलै, एकदम साँझ भऽ गेलै, पानी पड़लै तऽ अन्हारो भऽ गेलै। तऽ भने हम चलि एली, हमरा लगलै हम ओतऽ रहती तऽ घेरा जैती, हम बौआ जरे नहि खेल सकती। गाइस तऽ हम पानी छुटलाके बाद गेली हनुमान जी के मंदिर, और हनुमान जी के मंदिर जाकर प्रसादी चढ़ैली। और बाहर में बहुते बच्चा सब छलै, सबके प्रसादी बाँटली, कैलाकि प्रसादी बाँटऽ पड़ी है ताहि दुआरे। गाइस गुड नाइट। कथी कहू, टाइम कते होइ से अहाँ सबके पता है? हम कहै छी अहाँ सबके, देखबै छी अहाँ सबके कते टाइम होइ से। टाटा। हाँ, 1 बजने वाला है गाइज। और इनको देखो, ये कौन से ग्रह से आई है, कौन से गोले से, ओ कौन से, बाप रे बाप, कीड़ा कीड़ा, कौन से गोले से आई हो आप, कौन से गोले से, जबकि आपको 1 बजे रात को नींद नहीं आती है। ओ हेलो, कुथुर कुथुर मुसी चुहिया रानी कुथुर कुथुर करै छी, सोफा के चीरै छी। अरे बाप रे, अरे बाप रे। हेलो दीभा, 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 हेलो। रात के 1 बजने लगे हैं, तुम क्यों नहीं सोई हो बेटा? बेटा मैं क्या करूँ? हाँ पागल हो जाऊँ? पागल हो जाऊँ मैं? हे तुम मुझको ठीक रहने दोगे कि नहीं रहने दोगे? मैं पागल हो जाऊँ? पागल हो जाऊँ? 1 बजे रात में जे नहीं सुते छी, मम्मी के पागल करल नहीं सुते छी। हैं गाइस, बेसी नहीं 4 रात भेलै आइ जे हम सुतल नहीं छी बढ़िआँसँ, 4 राति भेलै। 1-2 राति आरो होतै तऽ शायद हम फ्रस्ट्रेट भऽ जेबै, हमरा डिप्रेशनमे चलि जेबै, नींदके डिप्रेशनमे शायद हम पागलो भऽ सकै छी। 2-3 दिन बाद अहाँ सब ब्लॉग देखबो करबै कि नहि देखबै पता नहि। गाइस कथी कहू, बच्चा पालनाइ बहुत मुश्किल। नींद लागल गाइस, कथी करू। बेटी दीभू सो जाओ ना, सुतू ना, सुतू ना बेटा, आओ सुतू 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 सुतू। सुतू सुतू करो, सुतू, ताली बजा दो, ताली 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 बजा दो। गाय जेना हम कहली 4 रातिसँ सुतल नहि छी हम, ई सुतऽ नहि दै है, कहियो 2 कहियो 3 कहियो रातिो भर भोर तक ल भोर भोर में आबि कऽ सुतै है। मतलब एकरा जानि बुझि कऽ नहि करै है, एकरा दिक्कत है बौआ के हमर। अभी दाँत आबऽ के समय है, पूरा दाँत एकदम पोटा गेलै, उज्जर उज्जर भऽ गेलै। आब कखनो दाँत आबि सकै है तऽ बेचारा ओकरा दर्द होइत होतै तऽ कथी करतै, दर्दसँ नींद नहि होइ तऽ खेलैत रहै अपन। ताली बजाउ, ताली बजाउ। बच्चा सब की है, जखन कहै छी तखन नहि करतै, आ कखनो अपने मनसँ करतै। देखियौ ओके गाइस, 2 बजते कि 3 बजते नहीं पता, लेकिन कथी करते आप। चलू गुड नाइट अहाँ सबके हमर। चलू बाय।